पीपीआर कॉमेडी टीम चैनल के लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और साथ में घंटी के निशान के सेहो दबाबू ताकि नव नव वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। मेरा बेटा है 200 बार पी लेगा, ओ जा सॉरी 200 बार दंड पी लेगा। भर दिन बॉडी बनाबैत रहे, जीते या केकरो से नहीं, झूठे के पुलिस बनेगा। भौजी बॉडी बनि रहल छै हमरा माल के लेल। जहिया माल जाल छलै तहिया तऽ बॉडी बनाले नहि भेल, आब तऽ सबटा चिकबा हाथे बेच देलियै। धू बही चोत के कोन गाँव के छियै? माल के मतलब नहि बुझै छियै, लवर बुझै छियै ने? Oh my god! हाँ वएह ने जे एक बेर बस में मिलल रहे आ नंबर मंगले तो दू झापर मार के कहलक जो भोंगा पोता पहले बॉडी बना के आ। हाँ भौजी, एक बेर बस में भेटल रहे, लेकिन यह एगो निशानी अछि फोटो। बकवास बंद करू आ चुपचाप जइयो ऑफिस, नहीं तो एस पी I पे ल। सर हम आओ। हाँ रो भाई आ ना। अरे बंदूक बेच कऽ सनपापड़ी खा गेलही कि मसल गिट्टी? रो बही चोर, ई केना बुझि गेलै? अरे मारि झगड़ा में लाठिए लऽ कऽ जाइ छी, कहियो ई नहि भेलौ यह लाठी छीन कऽ तोरा धऽ देलकौ? इहो बुझि गेलै, लग जाइ सार हवलदरवा कहि दै छै। हाँ सर, काज की छल? रौ बह दूरे रह, वर्दी महकै छौ, नहाइतो धोतो छी कि नहि? अच्छा ई सब छोड़, ई वकील साहब छौ, अरुण के बारे में किछु बतबा चाहै छौ। अरुण के सीना तोड़ मारऽ लगै छै, ताहि दुआरे ओकर मानसिक संतुलन घचपचा जाइ छै। छौड़ी मौगी पर बड़ ध्यान। एक दिन मोबाइल में सनी लियोनी सर्च कर। बस सर, एहने एहने आदमी के चक्कर में कहै छी हमरा रहै लए। ओकरा संगे रहब तऽ रोज के 1.5 जीबी डेटा हमर खत्म कऽ देत। ओकरा चक्कर में रहब तऽ हमरो सीना तोड़ मारऽ लागत। ओकरा शांत करे के लेल घोड़ा वाला मांग करै छै। Oh my god! कथी रौ? सुइया। ओ अच्छा, ओ सब कुछ नहीं छै, तू जो अरुणमा लग। और एकटा बात याद रखिहे, ओकरा वर्दी से नफरत छै, वर्दी खोलि कऽ जइहे। नहीं हो आ कथु कऽ दे तखन। Oh yes! रे बहिन, सिविल ड्रेस में कहै छियौ जाइ लए, नंगटे नहि। सिविल ड्रेस कथी के कहै छै यौ? Oh my god! Department के नाप खराब करते, सिविलो ड्रेस नहीं पता छै। रे जो टी शर्ट पहिर कऽ जइहे। हम जाउ सर? नहीं रौ रुक ना, बबलू लाइन होटल से बिरयानी मंगेलियै या, से खा कऽ जइहे। भाग एतऽ से। हम कालिया के फाइल देख रहल छी, ओकर केस बहुत लंबा बढ़ि रहल छै। ठीक छै, अच्छा ठीक छै, राखू अहाँ। सर हम अरुण लग गेल छलियै। Oh, the pain! Sir अहाँ तऽ गलते सोचि लै छी, अरुण सब मिले लए गेल छलियै। अच्छा हाँ तऽ की भेलो? सर अरुण के बारे में जते सुनने छलियै से सबटा गलत छै। सर अरुण बिल्कुल बेगुनाह छै। तऽ फेर गुनहगार के छै? सर ई मामा ठाकुर के चाल छै, अरुण के फसायल गेल छै। की बात कऽ रहल छै तू? केकरा बारे में बात कऽ रहल छै? ओ कते गिरल आदमी छै तोरा पता छौ? एहि दुआरे तऽ कहि रहल छी सर। तू चाहे की छै से बात कर। सर मामा ठाकुर के जते भी केस छै से दऽ दिअ हमरा। रे सार, उ तऽ टकला छै। यौ सर, केस वाला जते भी फाइल छै से सब हमरा दऽ दिअ। ले पढ़ल भऽ जेतौ कि नहि? ए सर, ओनाहिए लेने छै हवलदार के नौकरी। कचरी मुही लायक बानी के जते पैसा हेतै ना सबटा दऽ दिहे, हिसाब करिहे। ठीक छै, जल्दी चलो। अच्छा सुन तऽ, डीएसपी के रूम कतऽ छै? हमरा डीएसपी से मिलबाक अइ। तोरा डीएसपी नहि, हम ही बजेलु है। हमरा से तोरा कोन काज भऽ गेलौ? हमरा शक अछि तोरा पर जे अरुण के सीना तोड़ वाला बीमारी के सुइया तू ही देलिहे। नहीं नहीं, हमरा घर में तऽ भैंस वाला सुइया है, घर वाला सुइया छैहो नहीं। आ ओना ही तो हम ओना किया देबै सुइया? ओ एहिके मतलब तू खुदे नहि देने छीही, ककरोसँ दियबे नहि छीही। हवेली पे आबि जइहें। कथी छै हवेली पर? कहलियौ ना हवेली पे आबि जइहें। कथी लए आबि जेबो हवेली पर? बात के बुझल कर, आब ऐसा आगा नहीं कहबो। हवेली हवेली पे आबि जइहें। कथी छियै तोरा हवेली? तोरासँ बड़का बड़का अफसर आबै छै हमरा हवेली पर, तू आबि जइहे, बुझलिही? मुतै छियौ हम तोरा हवेली पर। हम मुतै छियौ तोरा मुँह पर। मुत के देखा दियौ, कहबै तऽ हमरा मुतबासो लागल है। कहलियौ ने हवेली पर आबि जइहे। ए, कनी कनी मुतबिही तू, पुलिस वाला के मुँह पर मुतबिही। रे विक्रम, छोड़ दही, सौंसे तू मारे फंसा ले छा। जीते तऽ ककरो संगे नहि छै, खाली मारि फंसा ले छा। सो ई निर्लज आदमी संगे। काल्हि काल्हि एहि बेजती पर काल्हि हम एते ऑर्केस्ट्रा करबेबै, तू देखैत रहिहें। आ लाखों के संख्या में छोरी नचतै, तू देखिए। आ सबटा के सबटा भोजपुरी गीत बजतै, आ सबसे फर्स्ट गीत जे बजतै ओकर नाम होतै पियर की फराक वाली। तू खाली देखैत रहिहें। आ सुन, तू विमलेशवा के रखनी अपने टर में, तू खाली देखैत रह काल्हि। मामा ठाकुर, गाँव में ऑर्केस्ट्रा मना छै, भोजपुरी गाना नहि बाजि सकैया। ओ धर्म, ओ धर्मदा के नाम की छै? धर्मदा के? धर्मेंद्र निर्मलिया। हाँ, धर्मेंद्र निर्मलिया के भक्तिय गाना क्या नहीं बाजे, लेकिन ऑर्केस्ट्रा भ के रहते। एतऽ सँ दिल्ली तक छौरी नचते आ देखते पूरा नगरक लोग। नहीं हो भैया, पटने तक रह दह, पटने तक में भ जेतौ। तू चुप, तोरा कहि देलियौ तऽ कहि देलियौ, बेसी झूठ नहि चढ़ायल कर अपन। कहि देलियौ तऽ कहि देलियौ, एतऽ सँ दिल्ली तक के छौरी नचतै। आ नहि तऽ कही एकरा से हमरा से माफी मांगे ले। ठीक छै विक्रम, माफी मांगि लही। गाँव में ऑर्केस्ट्रा मना छै, सब तोरा पर पड़तौ। ठीक छै, माफी मांगि लेलियौ। नहि सुनलियौ, फेर से कही इंग्लिश में। सॉरी। की कहली? सॉरी। रे बुढ़, कनी जोर से कही, हमर भैया कम सुने है। जोर से कही। रे डीएसपी, काल्हि एकर कोनो भी हालत में वर्दी उतरबाक चाही, से कहि देलियौ खान। रे तोरा कहले एकर वर्दी उतारि दिए, तोरा पता छौ कते घूस देने छै? काल्हि देखी तू, काल्हि ऑर्केस्ट्रा भइए के रहतौ और सबटा छोरी के हम नचेबै। तू काल्हि देख रही, याद रखिए हमर सबटा, याद रखिए। रे उम्हर ने उम्हर लेटिंग छै, निकाले बाटे। हेतौ देखा नगरक लोग। डॉक्टर साहब रुकिए, अरुण कैसा है? देखिए, अब वो बिल्कुल ठीक हो चुका है, आप उसे ले जा सकते हैं, लेकिन छोड़ी मोगी से उसे दूर रखिएगा। ठीक है सर, thank you. मैं केहने विक्रम? ओनाहिए जेनाहिए तू छोड़ि कऽ गेल छलियै। किया, कपार फुटले है? नहि नहि, हम डॉक्टरसँ दवाइ करा देलियै। अच्छा यार विक्रम, हमरा पर तोहर बड़ एहसान हो, एते एहसान आइ काल्हिके भाइयो नहि करै छै। तू टेंशन नहि ले, तोरा मायके हम कहि देलहुँ, तोरा एकटा बागर बेटा छौ, हमरा तू भाय बुझैके कोशिश नहि करिहे। तू ठीक भऽ गेलही एकर दुख हमरे टा नहि, सगरो दुनिआँके छै। ओनाही हो, किएक तऽ आइसँ ककरो बहु बेटी सलामत नहि रहतै। यार केहन बात करै छै, आइके बाद हम ओ सब नहि करबै यार, कोनो काम धंधा बतो। आइसँ चौक पर तोरा पान गुटकाके दोकान खोलि देलहुँ आ मोटका एकटा कॉपी सेहो दऽ देलहुँ। अच्छा, मगर मोटका कॉपी किया? मोटका कॉपी एहि दुआरे दऽ देलहुँ किया तऽ सब तऽ उधारिए खेतौ, पाइ तऽ केओ देतौ नहि, ताहि दुआरे ओहि बहीमे अपन लिखैत रहिहेँ। विक्रम, सपना कतऽ है रे? अरे सार, इएह दुआरे हम 500 रुपया पूँजी फँसेलियै, 300 के कॉपी आ 200 के पान सिगरेट। यार हमरा सब पान सिगरेट के दुकान नहीं चलतो यार। पान सिगरेट के नहीं दुकान चलतो तो कोठा चलतो तोरा बुते? हाँ यार, से तो चला ले। बादशाह, कोठी कन्हा पर दूटा चाबी राखल हेतौ, एकटा तिजोरी के, एकटा दुकान के। दुकान वाला चाबी लऽ कऽ जो। और हाँ, तोहर सपना छौरी दोसर छौड़ा संगे शिवा पोखरि पर रासलीला लगा कऽ भागि गेलै। हमें तो अपनों ने लूटा, गैरों में कहा दम था। मेरी किश्ती थी डूबी वहां जहां पानी कम था। नमस्कार सब गोटे के, हम छी गिरधारी झा। तऽ ई हमर सबके नव वीडियो छल आ ई वीडियो अहाँ सब पीपीआर कॉमेडी टीम पर देखै छियै। हिनका सबके अहाँ सब जनिते हेबै। ई वीडियोमे सबसँ पहिले बेर हम एलहुँ हेँ, तऽ अहाँ सब निवेदन अछि जे पूरा वीडियो देखने हेबै, तऽ अगर अगर पसन्द भेल हैत तऽ लाइक, कमेंट आओर शेयर कऽ देबै। आओर हँ, कोन पार्ट अहाँके अच्छा लागल आओर केहन लागल, या खराब लागल या नीक लागल, जेहन भी लागल अहाँ कमेंटमे जरूर बतायब, जे एहि वीडियोके अहाँ सुधार करू तऽ हम ओहि सबके सुधार करबै अगला वीडियोमे। आओर हँ, अहाँ सब ई वीडियोके शेयर नहि करै छियै, बड्ड कंजूसी कऽ दै छियै। देखियौ, ठण्डा मास छै, अहाँ सब सिरक तरमे घुसिके बट ओ लाल बटन दबा दियौ आ लाइक, कमेंट आओर शेयर 100% कऽ दियौ। तऽ हमसब बेसी बकचोदी नहि करब, एतहि पर हमसब एंड करै छी। जय मिथिला, जय मैथिली। मैं क्या नहीं विक्रम, तू यार, हम नहीं करो यार।